गाड़ी रे प्रेस लिखि करुथिले कफ सिरफ चालाण खबर पाई 4 जन को माड़ी बसिला संबलपुर पुलिस हेले चंपट मारिछि मुख्य अभियुक्त पड़ियावाहाल अंचल में बेआईन कफ सिरफ चालाण होतिबार खबर पाइबा परे चढ़ऊ करथिला पुलिस। मुख्य अभियुक्त सोनपुर दिव्य जगदाला पुलिस को चकमा देई फेरार हो जाइछि। घटना पड़ियावाहाल मनोज प्रधान, विक्रम मेहर, फटावाहाल सुमंत नाथ, मालती गुंडरपुर प्रकाश सेमानक ठारू 107 बोतल कफ सिरफ जबत होइछि।